या बधाई टाटी वाला के। ओके। हाय जानी सुन, कथी मतारि अनने छै? मतारि उठा कऽ अनने छै? कथी में दबाव गानी वाला मारि दबाव। अरे वही दिन देखवाला तो ओतऽ बियाह कऽ कऽ एलियै रा। ये कथी भेलु से? हमर एको गोटे सुनैया आँय। आ लफा कथी के कही रा? थप्पड़ के कही के ओहिना दे कहि देलको तोरा? ओहिनाइते हम मतार दाखै छै ओहिनाइते। चढ़बा कही के हमरा गला के घेग उठा कऽ छै धऽ दे। ते नहीं बुझी उ तोरा कम्प्रोमाइज करे पड़तौ ना। ठीक है, तो जो तो जो ओकरा जो लेबे के पिज्जा बर्गर दही के पेट ने बीमारी नहीं धरा देली तऽ फेर की देखी तऽ केना करै है। एको गो नहि हमर सुनैया। साउस से कि कथी छियै, हमरा कुछो करऽ पड़तै, नहि तऽ ई अखने कमे दिन भेलैया से तऽ लफा मारैया, आ बेसी दिन होतै तऽ माथा पर बैस कऽ तांडव करतै। नहि किछु जाबत सोचबै नहि ताबत होतै नहि। गर्मी में बैठल है ठाव पर बढ़िया। कतऽ कने रहि गेल छी। काकी। अहाँ बौआ कथी है? काकी बड़ हपलेस बुझाइ छी, कथी भेलौ? की कहियौ बौआ गे, ई अनर्थ भऽ गेलै बेटी के। काकी हमरा सब पता हो, तोरा घर में नहीं रमोला कटोरा नहीं स्टार्ट भ गेल हूँ। आइ तोरा केना पता हौ जे रामा कटोरा चालू भऽ गेलै? ए तोहर पुतोह नहीं मान छलै, एक लाफा मारबो ने जे सुन लियो आ तू बजै छली जे सुन लियो। के बौआ, के बौआ, मन के बात केकरा कही? मन के बात दाबि कऽ रखै छी। बुढ़वा के कहू ओहो डंटा मारत, बेटा के कहू ओहो नहि बुझै। सब दिन आब पिज्जा बर्गर कथी सब खाइ। शहर के कनिया तऽ नहीं खेतो बर्गर पिज्जा, खेबे करतो। नहीं, हम ओना नहीं हुआ देवी। जाइ छै पहिले बुढ़वा के कहबै, दोनों परानी मिल कऽ एकरा दोनों परानी के सतेबी। हाँ, जो, जो। दोनों के सतेबी बौआ के। जो बुढ़िया तोरो काल मंडरायू, तोरो घमंड आब टूटतो। अरे हमरा कमाई कमाई तो पेट फटैया आ सब घर में मलार गबैया। एको बारी कोई खेत में अबे घुरि के सब खेत आर त ऐश मौज करे। हाँ, अहाँ यहिना काम करत करत मरि जाउ। कथी भेला मौगी? नहीं, कुछो नहीं भेलैया, हम ठिठियाइ छी। ओहि मौगी के बात सुन सुन के हमरा कान से धुआं निकलैया। अभी तो धुमे निकललो, सार बेटी देखिए कड़ी दिन में आग निकलतो। गथिया सरधुआ केहन बात बजैया। हम एलियै अपन दुख सुनबा ला, ई उल्टे हमरे पर गरमाइली। या कनिका जाके कनिया के कुछो कहियौ ना। कथी बजली फेर से बही त? कुछो कहियौ ना यहाँ। हम कथी कहे गए? गए दया गए। तोरे बदौलत भेलौ ई सब घर, बुझली ले? हमरा बदौलत कथी भेलै रे गानी वाला? हम कुछो ओकरा करे रे चलियै। गए दया गए। गए बाय गए बाय। गए दया गए। गए दया गए। बाय गए बाय। गए बाय गए बाय। बाय गए। बाय दे। मार मार दे। छोड़ दे हमरा मार दे। कोन कर्मक छा बेटी पुतहु घर में चला तब झगड़ा करे छै। हटो गरी हमरा मारैया गरियबैया, हमर दुख नहीं बुझैया कहानी वाला। हम कथी तोहर दुख बुझियो गे? तू अपन दुख तू अपने जो झेले ले, हमरा करे बीच में लाबै छै। तो यहाँ करे कहबै त कहबै केकरा हम? चुपचाप रह घर में, बुझलियै ने? हाँ। चल चल छोड़ दे हम एकरा। मूर्ति छियै। मारि दे तो तोरा, चल छोड़ दे। हम बैठल रहियौ। रहने दो ना, बहुत हो गया। कितना गर्मी, थोड़ा स्प्राइट पी लो ना, थोड़ा थोड़ा। हाँ थोड़ा और। बस हो गया, रहने दो ना। सुनो थोड़ा ना, और पी लो ना। मैं क्या कह रही हूँ? बोलो। यहाँ पर कहीं आसपास में सिनेमा हॉल नहीं है? सिनेमा देखोगे? हाँ चलो ना। चलो अभी ले जाता हूँ। अरे बहुत अच्छा पिक्चर लगा है। हाँ। हाँ चलो बेबी, चलो बेबी। गदिया कतऽ जाइ छी रे? फिल्म देखने जा रही हूँ। फिल्म देखऽ जाइ छै? हाँ मैं फिल्म देखने अबै छी। कहै तऽ यार यो कनिया के लऽ कऽ जबी हॉल में रे। तो कोन दुनिया में जी रहल छै माय? दुनिया चेंज भ गेलै, बुझले ना? पुराना सोच रखने छै। आठू ये क्या क्या बोल रहे हैं? मैं पागल हो जाऊंगी इधर। देखो मम्मी जी, मेरे और आठी के बीच में रोक टोक मत बोलिए, समझे? अच्छा चलो चलो। रोक टोक हम तऽ केना कऽ हम जिंदगी कटै छी से तऽ हम जनै छी। आब हमरा बर्दाश्त नहीं होइया, आब कुछो करऽ पड़तै हमरा। ई नहीं है ओना सुनऽ वाला। रुक। ओम ह्रीं क्रीं चामुंडाय स्वाहा। ओम ह्रीं ये मनसा मन की चाय। ये भक्ति ने गोर लगै छी। के कहू भक्ति ने, बड़े दुख हमरा होइया। हमर दुख के हारि भक्ति नहीं हम कतौ केने रहि गेल छी। गोर लगै छी भक्ति नहीं, गोर लगै छी भक्ति नहीं, हमर दुख सुनलू भक्ति नहीं। कथी भेलो? हमर बेटा सहरिया लड़की के उठा के आयल, यो घर में नटरी नाच नचैने है, बड़ दुख दैया। हाँ तो तू कथी करऽ चाहै छी? हम ओकरा अपना बस में करऽ चाहै छी, जे हम कहिए से हमर पुतहुआ करे। कोनो गलती बात बजा गेलै? नहीं, तू ठीक बात बजले, हम तो उहे काम करबे करै छी। हमरा पुतहुआ के अपना बस में करू। अच्छा तू रुक, हम तोरा दै छी। हे भगवान। अचरा खोल ले ई अछत आ तोरा पुतहु के कुछो न मिला के खिया दही, सब ठीक भ जेतो। गोर लगै छी, जाइ छी काम कर लेते। ए बहुरानी सुनती हो? क्या हुआ मम्मी जी? अरे कुछ नहीं, अपनी लाडो बहू के लिए मैंने खीर बनाई, अच्छी लगती है ना? हाँ। लो खा लो, अच्छी है ना? बहुत अच्छी है। लो खाओ। एक बात बोलूं मम्मी जी? क्या बोलो? आज रोज हमको ऐसे ही मानिए ना तो हम भी आपको बहुत मानेंगे। ठीक है, तुम खाते रहो, मैं अभी आई। ठीक है, मैं खा लेती हूँ। ये गांव की खीर कितनी अच्छी लगती है। दैया गए गए फलो फलो में हमहूँ हिंदी बाजि देलियै। जाइ छियै कनिका खेत दिशा घुमि कऽ अबै छियै, तावत खाता तऽ सबटे काम कऽ लेने रहै तेरी मम्मी। आइ के झुमकी, तोरा भरि दिन देखै छियौ ओतहि गरल रहै छी गए। देखै छै गिलास मुंह काटि देबऽ जादा बोलल तऽ। हंसी मजाक ना तू अपना घर में करिया, हमरा ला नहीं कर। सही बात तऽ कहै छियौ। आ ये ठंडा हवा चलै तो ये बैठल छी, बड़ बढ़िया। अच्छा ले बैठल, हम जाइ छी घरे खाइ ला, भूख लागल। जा, बहु पुतहु सम्हरबे न करे आ हमरा व्यापार बच्चन दिलाई। हे आप घर में नया नौटंकी कथी स्टार्ट केलहा? हे बजाय नहीं छा। डार्लिंग की की जानू, ये बेटा कितनी सेक्सी है। हट बता जा अथी बा हट चल कटिया वाले उसे छोड़ो। बता जा ना दिया वाला आदमी सब देखते की खाता है कलकतिया वाली। डार्लिंग भाई भाई कई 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 आई बे कलकतिया वाली बच मारो भाई कथी कर रही घर में कलकतिया वाली भाई भाई जानू रुको ना, कहाँ चले गए मेरे राजा? बेबी बहु ई कनिया कते सवार भऽ गेलै, पागल भऽ गेलै कि केना केना करे घर में कुछ न पुराई मौगी और सार बेटी घर दुआर छोड़ के कतौ वीर मार रही है। राजा किधर हो डार्लिंग? अनसा बदनाम होई ओ बड्डा तेरे लिए। डार्लिंग कहाँ हो? डार्लिंग तुम चले आओ ना, तुम्हारे बिन मेरा सांस नहीं चलता। डार्लिंग कहाँ हो? आ जाओ ना बेबी, किधर चले गए? मैं तो तुझे ढूंढ लूंगी, ढूंढ लूंगी, कहीं भी छुप जा, कहीं भी छुप जा, मैं तो तुझे ढूंढ जानू बेबी। काका? हाय हे मेरे ई में कौन सपना देखता है? कथी भेला? सपना देखै छियै सार देखी ना हमर कनिया करा पागल चोखा करे। हाँ हाँ ठीक है, पागल जी का करे। हाँ तू तो काकी के देखली ही? देख लिया तो चौड़ी दिसन जाए। चल कहीं बजा के लग आ गेल रे वो हरामी केला घर दुआर छोड़ के जाई अभी। किधर चल गए मेरा डार्लिंग सन मन बन। नौटंकी बाज ई त भाई के खुनिया है भाई के डार्लिंग रुको ना।